प्रणाम मिथिला। देखियौ अगर हम कतऽ जा रहल छी अहाँ सबके बताबै छी कनी देरमे। 1 मिनट लेट भऽ गेलै, पहिले निकलि जाइ छी घरसँ। हम जा रहल छी अपन सासुर, देख लिअ अहाँ सब हैया। बाकी हम गाड़ीमे बैस कऽ बात करै छी। हैया देखियौ अहाँ सब मम्मी साड़ी सरियाबै छथिन, तऽ चलू मम्मीसँ पूछै छी मम्मी साड़ी किया सरियाबै छथिन। मम्मी अहाँ साड़ी किया सरियाबै छियै? कियाकि हम अपन सासुर जाइ छियै और अहाँके गाम जाइ छियै। अच्छा, कनिया बनि रहल छै, आब गाम के अपना सब सीमा पर प्रवेश कऽ चुकल छी। हाँ से तऽ छै, ताहि दुआरे हम जल्दी जल्दी साड़ी ताड़ी सरिया लै छी। देखियौ मम्मी बनि गेलखिन कनिया। अहाँ सब देख सकै छियै हमसब सीमा मे बस प्रवेश कऽ गेलियै। बस ई बोर्ड आगे के जेबै पहुँच गेलियै हमसब अपन गाम के सीमा मे। अहाँ सब आब आगे देख सकै छी रास्ता। चलू आब अहाँ सबके पहुँच कऽ देखायब। देखियौ हमसब आब अहाँके सब वीडियो देखैत रहब तऽ अहाँ सबके वीडियोमे बतायब जे आइ गाम किया आयल छै से। ठीक छै, तऽ वीडियोके शेयर जरूर करू जे मिथिलाञ्चलमे कनिया सब जे छै एना केना रहै छथिन आ सासुर जाइ छथिन केना रहै छथिन, से बेसीसँ बेसी लोक देख कऽ जानि पाबै, कियाकि घोघवला चीज जे छै से बेसी मिथिलाञ्चलमे होइ छै। ठीक छै, आब हम बादमे देखायब अहाँ सबके। ठीक छै।